की करू किछु नहि फुराइए हमरा जे ओ एगो सहारा छल बेटी ओहो कतऽ गेल नहि गेल कोनो थाह पता नहि एकरा कहने छलियै यऽ जे छोटी बहूके कहल हमरा बेटीके खातिर ई छोटी बहू नाक रगड़ नहि गेल उनटे हमरा बेटीके नाक रगड़बा देलक ई छौड़ी अपने तऽ नहि चलि गेल ससुरा नाक ताक रगड़ि कऽ रहऽ लागल लेकिन हम कतऽ जाउ एना करै छी ई आइडिया दिमागमे तऽ लगबऽ पड़तै ई दुनू बेटाके एक दोसरसँ फुटा कऽ एगो बेटाके अपना दिस करऽ पड़तै तब होतै जाइ छियै कहऽ ला जेठकी के जेठकी बड़ ही भोला है ओकरे कहबै हे कनिया हमरा लग रह हाँ आ ये तऽ गरीबहा के बेटी है जेठकी ना एकरा तऽ कनिको कुछो चीजके लोभ देबै तऽ अपने हमरा पार्टीमे भऽ जेतै आ जब जेठकी हमरा पार्टीमे भऽ जेतै तब हम एकरा देखायब आ अपन राज चलायब हुकुम चलायब अकेले ई छोटी बहू करत कथी कतबो कहत हमरा झुकल है ओकरा सामनेमे नहि झुकि सकै छी देख की करै जाइ छियै कनिका। गे ई आँखो कतऽ चलि गेलै या कहलकै ये पेट्रोल चाही एते पेट्रोल तऽ छलै घरेमे आ बाइक लऽ के झूठो के चलि गेलै पेट्रोल पंप ने पेट्रोल भरबऽ लागि ओहि पेट्रोलके हम कथी करू से नहि हमरा समझ नहि अबै कथी करू हाँ ई पेट्रोल जब मायके पिया देबै आ सलाइ जब बारि देबै सीधे ब्लास्ट भऽ जेतै कते मजा लगतै पूरा मुड़ी छिड़िया जेतै यही कान कतऽ कतऽ गुरकतै से कोनो ठेकान नहि होय कनिया हाँ हे सुन न एगो बात छल तोरा से बतियाइके हाँ कहू ना देख तोरा एगो बात कहै छियै जे 52 बीघा जे छोटे बहूके पड़लै यऽ ओकरा कागज लऽ लेलकै यऽ तोरा ओहिमे कथी भेटतो कथी भेटतै ये माय 52 बीघा के पेपर है के कनिया ल तऽ ओहिमे से आधा आधा होतै नहि आधा हमर होतै आधा ओकर होतै अच्छा ठीक है वो बात बुझलिए आधा आधा होते हाँ लेकिन वो चतुर चालाक है बाप जे पेट्रोल पंप देने है ढौआ कौड़ी देने है वो तो ओकरे होते ना एना कर चुप रहला से नहीं होता बुझलिए हम बूढ़ सूढ़ भेली धन रहत तैयो जीव नहीं रहत तैयो जीव मरब तऽ नहीं लेकिन तोरा तऽ जिंदगी पड़ल है जाकऽ लड़ाई कर कह पेट्रोल पंप हमरा कै गो देबे ये माय हाँ यहाँ तऽ ठीके बात कहलिए ये ओ एहिमे से कहाँ आधा आधा लेतै आ पेट्रोल पंप ने से हमरा आधा नहि देतै हाँ तऽ ओ तऽ बजबह ह तब ने कहे बाजा वाला के भेटै है आ नहीं बाजा वाला के नहीं भेटै है गई माय गई एहन बात है नहीं माय ये तब जाइ छै मांगे लागी आ नहीं मांगता तऽ लड़ाई कऽ कऽ तो आबऽ तोरा पक्ष में हम छियै छोड़बै कहाँ ओहि जमीन में से ओ आधा लेतै ओकरा पेट्रोल पंप ने से हम नहीं लिअ सकै छी बस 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 हाँ जाइ छै अभी ते हम कहि के आब जा गाय दैया कते खुशी के बात याब तऽ एगो पॉइंट तऽ हमरा भेटल अभी जेठकी के उसका उसका के छोटी बहू के थोड़ैया खुआएब अपने अलग भऽ जेतै हमर पुतहुआ हमरा साथमे भऽ जायत आब तऽ जिया के बाट भऽ गेली जो पिफी हाँ रे अभी तक माहौल शांत लगी रहो हाँ तो उहे तो देखे छी हमहूँ बड शांत है हाँ ढाई लोलो सेहो नहीं दिखाई दे कते देर से पता नहीं कतऽ चलि गेल है आ बढ़िया है उ जे नहीं रही तभी तो ठीक रही है हाँ नहीं तो झूठे के आयल भैया माय खाली घर में किकियाइत रहल पता नहीं माय ओकरा कथी पिया देने है कथी घुर के पिया देने खाली माये गुणगान गबरी ने अपना ससुरा के ने घर वाला के ने भाई सब क्यों नहीं देखाय ओकरा आठू उठू कैला उठू ना तोरा अब की भेलौ हम कहली नहीं अहाँ के उठा कहली आ नहीं उठू ले उठ गेली कह पकड़ू ई। ए छोटी बहू कथी भेल दीदी केला एना करै छियै तू हमरा 52 बीघा में से आधा के फाट लेबही तो तोरो नहिरा में दूटा पेट्रोल पंप हो हाँ। ओहि में से एकटा हमरा दे ए करे किया तू कथी बजै छै सेहो देखियौ ने भैया केना एना बजै छियै दीदी कथी भेल ग नहीं हमरा चाही तऽ चाही हौ पगला गेल कि केना एक मिनट तू पेट्रोल पंप लग करबे कथी कत आई है उ 52 बीघा में सधा लऽ सकै है हम ओकरा नहिरा के पेट्रोल पंप केना नहीं लिया सकै छी एके मतलब तोरा मन में फेर पाप जाय गेलौ आय हाँ दीदी अगर अहाँ इएह चाहै छी ना तऽ दुनू पेट्रोल पंप आ 52 बीघा से सब अहीं अहीं के नाम पर कऽ देली खुश। देखली एकरा सबके मन कते साफ है और तोरा मन में बार बार केले पाप जाग जाय हो की भेलो तोरा आब कह। हम ई नहीं कहै छियै। तो के कही है? बुढ़िया कहलकै कह। बुढ़िया के चाहिए फेर बुढ़िया के बात बोले छै हाय। कहली ने हम भैया ई बेर बेर खाली बुढ़िया के बात पर चले है ओकर बात जाइत रहे सुनला। तू एक बेर खता खेले दू बेर खता खेले तो बुद्धि नहीं खुजे तोरा कई बेर कहै छियौ बुढ़िया से दूर रह बुढ़िया के बात नहीं सुनो के बात नहीं कर। हे एकरा पर कोनो भरोसा नहीं पेपर तो रखने छी ने बढ़िया ठाव में। हां रखने कभी तो जाके निकाल के दऽ देते बुढ़िया के। केना दऽ देबै? तो केना जाइ छी ओकर बात सुनै ले? हम थोड़ कायदे ने जानी छी से कनिया पेपर पेटी ने धइने। ला फेल दहान हो। पागल आदमी। कन्या हमरा एकरा भरोसा न हो तू पेपर के पेटी में से निकाल के दोसर जगह राख। हाँ। देखी जो ढाई लेवल जगह बजी है बोले पेपर के पेटी में रखने छी हम का कहै छी बोलो देखलो। तो हम कथी कहलिया वो अपन पेटी में से निकाल के दराज में धरलू हम थोड़ कायदे जेबी कह बुढ़िया के से दराज में धरलक या। हमर जे घर वाली रहता ने एकरा ओत बात कर दी तोर घर वाली हेतै तो आर छोड़ दी। कहली ने भैया दिमाग नहीं एकरा। तो रे ओइ दिन मरित रह तू ही सकले बचा लो मरि जेती ठीक रहते। केना मारे तो ओकरा छोड़ देती भैया? आप कथी करबा कर तू ही सब फैसला कर। अहाँ सबके माथा भारी निकल छै त हम पेट्रोल पी लै छी। देखी त दे दे पागल जे ककेला हरदम आना करऽ लगैत रहै छी। पिया दो ना हमारे फाइल फूट देबै। तो हमहूँ अहाँके नहीं छोड़ब अहीं के आगि लगा देब। भैया ये बात सब छोड़ हमरा दिमाग में एगो प्लान है। कथी? अहाँ जाओ पहले पेपर के पेटी में से निकाल के दोसर जगह राखू एका लके चल। हाँ, चल लके चल ना एकरा एनी ओनी नहीं एनी चल एनी चल चल देखल जाइ छियै। मन के ललसा हमर जे छल से भऽ गेलै। आब तऽ एकटा दुआरा भेटलै। अरे मंगने रहियै मोट सोट मंगने रहियै मोट सोट भऽ गेलै पतरकी हमरा पुतहु बन के छलै हे लड़की हमरा पुतहु बन के छलै हे लड़की। पतरे छितरे है लेकिन हमर बात बुझी एहने पुतहुआ चाही हे भगवान जलम जलम तक हमरा एहने पुतहुआ दी। माय की भेलै? माय कहू ना यहाँ जो सिखैलियै या। हाँ। बाप रे हम गेलियै घरे तऽ मारे लड़लियै या बड्डे लड़लियै या। हाँ। हाँ कथी कहलियै से तो अपन नहिरा के जे पेट्रोल पंप हौ से एकटा हमरा दे एकटा तू ले। हाँ। हमर यहाँ ठिना हमरा दिसन से बजै छलैया। आय, हाँ। जाठी हाँ हमर बेटा महाभारी के हीरा है हीरा आदमी है। हम सोचने छलिया कोयला खानी से हीरा उठा के अनते लेकिन कोयले उठा के अनलकै। खैर कोनो बात नहीं। आई माई हाँ कतऽ भेटै है हीरा? तोरा जकाँ जे 1000 गो कोयला रहै है ना ताहिमे से एगो हीरा चुनि कऽ लबै है तकरा कही हीरा। गई माय गई तब तऽ हमरा गाँव में हमरा जकाँ बहुते है। छी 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 राम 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 पकतो छी एगो ढाई लो कतऽ ने कतऽ चलि गेलै आ एगो ई ढाई लो कपार पर बैठल है। की करू नहीं करू किछु नहीं फुराइया। आई माई कथी भन भनाइ छै? नहीं कुछो। चलू न हमरा गाँव में तऽ हजारो गो है चलू न ओने से खोज खोज के आनी छै हमरा जकाँ। हमरा घूरा करऽ के नहीं है। माय बड़ बढ़िया राम कहानी ओकरा पढ़ा देली बड़ बढ़िया। हां आरो कुछो बाकी तऽ सिखा दी। हाँ कथी सिखैते जे उचित छलै से कहलियै। हां वहे तऽ। हाँ तो 52 बीघा पर कूदै छ तऽ ओकरा जब देव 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 करह तऽ 26 बीघा 26 बीघा में ओकरा थोड़बे कुछो होतै। आँय ओकरा पेट्रोल पंप दह। हाँ तब न हमरा यहाँ टोपी पहिर के आ कार सब में मोटरसाइकिल सब में तेल भरती। हाँ बैठल की करती? हाँ आइ गे तोरा दोसर काम कोनो नहीं फुराइ हौ? कोन काम कऽ दिअ? से ओकरा चढ़बै छी। अरे चढ़ेनाइ भेलै। चढ़ेनाइ में नहीं भेलै कैला दियाद में तो भिन भिनाउज करबै ला चाहै छी गे? के दियाद एक ठमन रहै है कोई नहीं रहै है दियाद है अलगे रहला तऽ आ तो हमरा सब मेल पाँच कऽ कऽ रहै छै से हाँ तऽ बुझै छी। हमरा समय ओना नहीं होय वाला है हमरा समय मेल मेल मिलाप रहै। हाँ जेना माई अकेले रहै छलैया बाबू अकेले रहै छलै तेना कऽ के नहीं माई। आ ई हाँ। गार्जियन भऽ कऽ सोचै ही केहन सोच केहन है घटिया सोच है। माय अरे बौआ देखी तऽ केना हमरा फसबैया ई सब। उहे तऽ ई सब आदमी खराब है तोरा फसबियो। हाँ। चुप एते चीज भऽ गेल तऽ तोर गुमान नहीं गेलुआ कथी भेलै तोर आदत नहीं गेलुआ? हम कुछो नहीं कहलियै या। नहीं कुछो कहलियै तोरा कनिया कहलको बाप रे बा हमर माय कते भोला भालिए कुछो नहीं कहलकै हमरा करी किया के फुसला अपन के हमरा दुनू भाई में लड़ाबै छै। अये माँ यहाँ के एको रति दिमाग नहीं हबा कहि दही। आँय, हमरा और ओते भुसकल नहीं छियै बुझलियै से केकरो जोरे लड़ि लेबै जाके नहीं नहीं फर्स्ट करै छा फर्स्ट करै छा गिरगिट चक्कर रंग बदलै छा हमरा ला हमरा सन के बात करै छा आ परिवार ला जाके अपना सन के बात करै छा तऽ ओहन मुँह केला रहत से तोरे से सीखने हम बुझले आब हमर करिकिया ओहन नहीं रह गेलै जे तोरा बात में चलि एतौ हाँ यहाँ कहै नहीं छली हमर बेटा हीरा है तऽ हम अपन कोयला से अपन हीरा बनि गेलियै आ भेलै ने दिल के ठंडक मिललो अच्छा ले हम कुछो नहीं बजबो हम चुपिया रहबो भेला देख बुढ़िया तो जे मिले खाए ले से खो आ चुपचाप घर में रह हाँ भड़काबे के कोशिश नहीं करू।